देखियो सारू भाई हाँ। एकदम ये गोर जे पता बुराक भऽ गेलै चारिे दिन जे रहलै कोहबर घर में हम्म साला साहब तऽ एकदम चाटते चाटते अरे गोर कऽ ओहिना जखने जे है हवा लगे है ने ससुरार वाला हाँ, तऽ हाँ। ओनाहिते लोग खिलखिला के जे एकदम अथी भऽ जाइ छै जीजाजी हाँ। अहाँके कहलू बियाह दिन जे दिन हम ऐतियै ओहि दिन तऽ अहाँ सबेर सकाल चलि एलियै कहलू 2 दिन रुकि जाय ला सेहो ने रुकलू अहाँ ए की एते करते काम के धंधा है सारू भाई के घर में खुदे चाचा के बेटा के शादी छलै लगन तेते है बेर बुझियो तेते हमरो मौसी के लड़की के शादी छलै कर खाली नाता प्यानी है पूरा इनवाइट पूरा बुझियो हम सब परेशान भेल छी ए हमहूँ तऽ परेशाने रहै छी की कहू आइ आइ जे केना केना टाइम निकाल के दुनू आदमी लो एलहुँ और निकालू कहलिए हमरा नहीं एबै अपन तऽ टाइमे नहि हमर सरोजनी नहीं की सरोजनी के दिक्कत भऽ जेतै तकलीफ भऽ जेतै तें ए। कहलिए आइ चौठारी दिन अपन ई हुनका तऽ हाथ से कनि गोस्याल भोजन कऽ लेबै। छलखिन गोस्या आइये एते छलै अहाँ हमरा चिन्हलियै नहि नहीं हम देखने छली जयमाला जे होइत रहे तऽ बड़ी कस के ताली हमही ने मारने रहियै हाँ। ओकर पीछे पीछे सवारी मारलक आ हमरा नहीं चिल्लिए जखनी जयमाला होइत रहे तऽ हमर साला साहब नहीं चुमैत रहे तऽ हमही ने एकरा गोदी में उठेने रहियै देखियौ तऽ हम कते शादी भूलि में जाइ नहीं ध्यान दे लाउ लाउ पाइली करछु हाँ शादी में नहीं चिन्हल होते की है नहीं है ई सब घर भर पेट खाइथिन एलखिन हम तैन सब ठीक, ठीक छै भाई। यहाँ दुआरे तऽ चेक कर दालि निकालू, दालि निकालू। सरोज के हाथ के नीक बनल चल है हम कि नहि। दै तऽ जेहन सुंदर छी देखे में कम से कम खानो पीना तेहने सुंदर हेबे के चाही साला साहब जे बाजी लेकिन मारि मारि देलक सही बात देलक। एहन कनिया तऽ हमरा हेबाक चाही तऽ बुझली लेकिन की करबै सारू भाई जकरा किस्मत में जे रहे सेहे होय है जीजाजी अहाँ तऽ और पहला दीदी देख सब कोनो खराब छथिन से नहीं से तऽ सेहो सब ठीक है लेकिन अरे है बूढ़ लेकिन पुरान मन भऽ गेलै पसंद ना। नहीं भेलै बुझलियै मन पसंद नहीं भेलै जे मन में रहे से नहीं भेलै तऽ पूरा दोसर बस कऽ बस लेथिन रह ना। दियौ बुझली बहिन सब तऽ एगो कुमार है तेकरे से कऽ लेथिन बुझियौ देख लियौ हमर घरवाली कम पावर के है आँय आयो साला साहेब कहू ना। एते सुंदर जे है कहीं कोई लऽ के भागि जाए तऽ मुँह नहि झरका देबै जे लोग कऽ कोई हमरा देख भागल लियौ आँय? हमरा की तो लऽ कऽ बजे भागल भूखे में पूरा टना टन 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 है लेकिन नहीं यौ हमरा घरवाली से के जीते जीजाजी अहें के रात में उठा उठा के बाजार एतो तऽ नहीं यौ सारू भाई बुझाइ छला दीदी ला, हमरा अरे, हमहूँ दऽ दै छियै। की कर दथिन इनका पर हमला ये हमला हल्ला इनका कऽ पर देतो साला बात तऽ बराबरे ना भेलै हाँ? बात तऽ बराबरे सही होइ बात छै। बात बराबर ए है तऽ सारू चक्कू भाई से सेव के काटिया तऽ सेव के चक्कू से काटियो आज देख बात लियौ बराबर है, सही बात कटेतै तऽ से हुए से हुए भऽ गेलै भऽ गेलै जादे नहि दियौ भऽ गेलै मिरचाई मिरचाई जीजाजी हाँ, खेबै दियौ ना दियौ ना दियौ ना ई साग के गैरो लहरते ए अहाँ चिंता कोला करै छी हो एते रसगुल्ला जब बियाह में खा लेलकै तऽ दिक्कते नहि जब भेलै लहरतै पिछाड़ी तऽ पानी अहीं से अहीं के बहुते ने मंगबायब हाँ, धोए ले हमरा की है बस बाड़ी में जाके बैस रहबै हम हाँ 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 बस बस रखने भऽ रहब गेलै घर भऽ में गेलै पानि हम झोंकि देब मिरचाई दियौ कचका मिरचाई दियौ मिरचाई एगो दियौ अचार है तऽ अचार धऽ दियौ चलू लेकिन लाजवाब है अहाँके कनिया बाप रे नथिया अहाँके बड शोभैया ये हाँ हमरा मुंह देखाय में मौसी देलकै कनि हमरो सब पर ध्यान दियौ हमहूँ सब भेलियै की सारू भाई जीजाजी भेलियै कनि हमरो पर तऽ साला साहब के तऽ सब दिन के रहबे करबै लेकिन हमरो सब पर कनि ख्याल रखियौ हाँ पूरा ए घर वाला के 6 दिन रहियो परमानेंट लेकिन सातवां दिन जे कम से कम जीजो जी के ख्याल जीजो जी रखियौ नहीं नहीं जीजाजी तऽ छोड़बे करै छै जीजाजी में अधिया होबे करै छै साला साहब हाँ कहू जीजा अरे फार्म उरम भर लिए कि नहीं यो कथी के फॉर्म भरिए आय अयो यानी कन्या के नंबर उमर लगेले कि नहीं धिया पुता होनहारी है कि नहीं ए अहाँ तऽ देखबे केलिए 4 दिन भेलै शादी के आ 4 दिन में कन्या के होनहारियो सब होय लगता अयो कितने आदमी के तो देखे छे कोहबरे घर के रह जाय है दीदी अहाँ के के तऽ 4 दिन भऽ गेल 4 दिन दीदी के कोहबरे घर के रहि गेल रहे अरे ई बेटा ना अपना भर से जे है फॉर्म भरैत होतै कोशिश करत होते लेकिन ओटीपी गिरैत नहीं होतै सही बात कही आ, चुप अहो लेकिन अहो लेकिन सारू भाई बात के छै गिरतै तब ना रिसीव करतै फॉर्म यो लेकिन चलू लेकिन सारा हेतै। साफ कोशिश करैत होतै कनि लंबाई कनि छोट है कन तें दुआरे कनि दिक्कत होइत होतै बाकी भऽ जेतै की पूरा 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 केहन बात अहाँ सब करै चुपचाप छी आय करै नहि छियै अहाँ कोशिश करियौ अपना अथी से हाँ अपना भरि तऽ कोशिशे नहि करबै यौ हाँ, सारू भाई अपना भरे तऽ खूब कोशिश करैत होतै लेकिन की करबै समय पर होतै सब कुछ आयो देखे में लागल है ओहन बुझली अहाँ सबके फेल कऽ दे जोर चुप खेला अहीं कहै छियै कि वएह कहै छथुन आँय केना बता दू अहाँके आय चुप एनाहि तऽ पूछै छथिन आँय, कहू ने रात के जे जखनी जखनी जाइ छियै तऽ की सब करैत रह पहिले अहाँ अथी करै छियै कि ओ करै है हे भगवान अहाँ बताउ ने पहिले अहाँ के दीदी लग जाइ छी तऽ अहाँ की अरे करै छी? हम की बतायब तऽ हम बूढ़ पुरान भेलो की यौ एते गो धिया पुता भऽ गेल हमरा सबके तऽ उ पहली के बात से बताउ ने जेना कहलियै तेना है आब कहे वाला है ये तऽ हम तऽ एके बार कहली कि दुनू में से एगो करी लेकिन बात बराबरे होइ छै धिया पुता वाला भेली हम सब जे है वएह बात सबके ध्यानमे रखै छी। तऽ किया बाजै छियै? बाजला होइया। किया नहि बाजबै? अहाँ छी अपन लोक छी, मजाकुआ छी, सरोजनी तब ने कहि भेली। रहल छी। ए चलू दर बात दुनिया में दूगो ने चार गो, एक एगो एकलौता सार, एगो एकलौती सरोजनी। हाँ, चलै दोसर छी। तेसर है के? चलू। ताहि दुआरे तऽ मोछ पिजा के आयल है। आइ रहब राते मुर्गा मांगा दै छी। आँय? मुर्गा मांगा आइ देबै। केना हेतै? कथी ला? आइ तऽ मंगल है ने, तऽ आइ नहि खेतै ने कोइ। जा तऽ खीरे बना देबै। हँ। चलू, काल्हि मुर्गा चलू। खैथिन, काल्हि मुर्गा उर्गा खा के तऽ चलि जैथिन अपन। आ अब होली में अहाँ एबे काल्हि चलि जायब, बुझि गेलियै? देखू हमरा जे है अथी की कहै, गाँव में घुसि जाइ घास बहिनी सब, बुझलियै? 12 कट्ठा गहूम केलियै हन। यौ तऽ की करबै, घासे ने उखाड़ैत हेतै आँय? गहूम ढांगि जाइ है ने, तो ओकरा देखे पड़ै है। भरि दिन में 3 बेर के जाइ खेत देखे ला। ओहिके बाद खेसारी केने छै 13 कट्ठा में, साला बुझली? साहेब। खेसारी? हाँ हाँ। फड़ल है कि नहि? साला साहेब। हाँ कहू ने जीजा। दान दहेज में की की देलक यौ? ए दान दहेज में कथी कमी कैलक? बिना मांगले हमर माय बाप सब कुछ देलक। कथी सब देलक? की कहू, अखन तक तऽ गारा मका गछने छल से नहि देलक। बतैयौ। आब सोचियौ। हनुमानी गछने छल की? हाँ हाँ। देखियौ। कहलकै आगे पाछे देबै। तऽ देतै ने, कोनो नहि देतै तऽ से बात तऽ नहि छै। अभी शादी ब्याह करके तऽ कर्जा ऋण है। आब दान दहेज के छोड़ू आ दुल्हन देखियौ कते नीक हाथ लागल से। खाना खा के लेकिन बहुत आनंद आबि गेल। तऽ जीजाजी भऽ गेलै ने? हाँ भऽ गेलै। तऽ उठू ने, की देर केने छी अहाँ सब? चलू। रुकू ने, उठबे ने करबै। उठू ने यौ सारू भाई। तखन कनि गोरो तऽ धराबे दू। जीजाजी तऽ हाथ धो लेथिन तऽ बैठथिन। उठू उठू। देखू कनि हमरा जे कनि जे छोड़ि दिअ, आराम करे दिअ। की भेल? मतलब उठि रहली हन। सुनी ना। मतलब नरी सरी लागि गेल की? अरे चलू चलू ने, हाथ उठू ने। हाथ सूखि जाय, देखै छी सुखा रहल है हाथ। कथी महकै है तखनी से, से नहि जान सरायन ये सरायन। कुछ मरि गेलै की? तखनी से नहि तऽ पता, खाय पर हमरो ध्यान देने महकै। छलियै तऽ कुछो नहि बदबू करै छलै, आ देखियौ खा लेलियै तऽ कते महकै है। बुझाइ छै ना यही अगले बगले से महकै। बाप रे बाप, सारू भाई ई की कऽ देलियै अहाँ यौ? गे माय गे। की भेल? जा, जा, उठू उठू तऽ उठू ना। बाप रे ई की कऽ बाप। देलखिन जीजाजी? कहूँ जे बहुते कोशिश केलियै अपना भर से रोके के, लेकिन नहीं रुकलै तऽ हम की करू? जाओ सारू भाई, अहाँ जे छी ना कम से कम अतरी कमजोर है, नहीं पचे है तऽ नहीं खैती ना ओते। माय गे माय, के साफ करतै एकरा? देखता हमर चौठारी छला, एक हम खाना पीना बनेला, उ सब हमरा बुते साफ नहीं हेत। की करबै, हम तऽ जीजे ने लागब। नहीं साफ जीजाजी। कऽ देबै। सारू भाई लेकिन अहाँ हद करै छी। चलू ने, चलू निकलू ने हद बाहर। कऽ देलू लेकिन महाराज। चलू निकलू। एक तऽ बुझो पीरा धोती है तें नहीं पता चले, उजरा धोती रहते तब तऽ पूरा वैसा ही दिखाई देते धोती में छेड़ने जे छियै। एगो कन्ना लगेने एक है डिब्बा पानी लाओ, एक डिब्बा गिलास में दियौ पानी। पानि लाउ, पानि लाउ। छाड़ी धोब। सारू भाई एहन किरदानी रखब तऽ हमरा साथे नहीं आब कहियो। यौ सारू भाई की कहै छी, यहाँ जहाँ तहाँ बेइज्जती करबा दैया। खा लै छी आ खुद दही कहते जे यहाँ के भऽ नहाइए नहीं, एकदम बारातियों में ओते मछली भात खा ले, रसगुल्ला खा ले, ऊपर से यहाँ पर अलियो। कढ़ी भात खा ले, आओ। तरुआ पापड़ तिलौरी। आओ, आओ। अलियो। कपड़ा सेहो घिना गेलै हिनकर। आराम से। बाप रे, हट करहु ने, बड महकै छै। बच्चा छै से नहि महकतै, आ सियान सब छै देखियौ तऽ बूढ़ जकाँ। उधरे रहू। जात्री उझला गेल तेना। साइड भऽ जाओ। सुनू ना। हाँ, कहियो ने कहू। जीजाजी के मुँह पर के साफ कऽ देथिन। ये कना हम कहिए आय तऽ केना जीजाजी के करी हम कना कहिए तऽ कहिए? अहीं साफ करथिन, हम नहि करबै, हिनके कैसे करबै? धोती के खून पर सेहो लागि गेल छलै। बाप रे बाप, एतेक आदमी देखलियै लेकिन एहि सारा धुआ जैसन आदमी आइ हम पहली बार देखलियै। नहि पचै छै तऽ खा किया लै छियै?